स्वागत यऽ अहाँ सबके। आओर आइ मेलाके दोसर दिन आ अन्तिम दिन, आ देख सकै छियै कि अखन हम आ चुकल छी बाबा बारदेश्वरनाथ महादेव मन्दिर देवकुली। अहाँ सबके महाशिवरात्रिके बहुत बहुत शुभकामनाएं। अखन देख सकै छी कि बहुत ज़्यादा भीड़ छै ई मेलामे, हजारों हजारके संख्यामे आ गेल यऽ सब कोइ मेला देखैके लेल। बहुत नीक व्यवस्था बाबा बारदेश्वरनाथ महादेव मंदिर देवकुली। जेना बुझा रहल यऽ कि ई कुंभ देवकुली छै। देवकुली गाँवके अगर कोइ जानैए तऽ ओकर सबसे बड़का विशेषता छै कि गाँवमे प्रत्येक वर्ष बाबा बारदेश्वरनाथ महादेव मन्दिर देवकुलीमे महाशिवरात्रि पूजा होइ छै, महाशिवरात्रि मेला लगै छै। इएह दुआरे दूर दूर से लोक देवकुली धाममे आबैए मेला देखऽके लेल। देख सकै छियै कि हजारों हजारके संख्यामे अखन भगवान भोले बाबा के, माता पार्वती के भक्त देवकुली में एहन इनको घर नहीं होत जिनका घर पर 5 गो कुटुम्ब नहीं होत। मेला देखऽ के लेल आयल यऽ सब कोइ, अखन घुमि रहल यऽ। बहुत नीक मेला कमेटी के द्वारा व्यवस्था कयल गेल छै, साथ में प्रोग्रामो भऽ रहल छै। हमर ई वीडियो बनावे के माध्यम, वीडियो बनावे के मकसद कि मेला के दूर दूर तक हम देखा सकी, ताकि बाकी लोग भी जाने कि देवकुली में कते नीक, कते भव्य, कते विशाल महाशिवरात्रि मेला लगै छै। बाबा बारदेश्वरनाथ महादेव मंदिर देवकुली, जिनका बारे में कहल जाइ छै कि अगर अहाँ 8 रविवार लगातार अगर अहाँ भोले बाबा के सुबह सुबह जल चढ़ाबै छी तऽ अहाँके बैद्यनाथ धाम जाइके कोनो जरूरत नहि यऽ। बैद्यनाथ धाम के फल अहाँके बाबा बारदेश्वरनाथ महादेव मंदिर देवकुली में भेटत। आ जखने हम आबे लगै छी तऽ बुझियौ सब कोइ हमरा वीडियो बनाबैके लेल कहि दैया, तऽ हमहूँ अखन वीडियो बनाबे लगली। देख सकै छियै कि सब कोइ मस्ती करि रहल है, झूला झूलि रहल यऽ। बहुत दूरमे एहिबेर मेला लगा यऽ मेला कमिटीके द्वारा। आब एहिके बाद तऽ बुझियौ 1 सालके बादे आयत फेर एहन मेला। इएह दुआरे अखन सब कोइ मस्ती करि रहल यऽ। देख सकै छियै तऽ कि सब कोइ प्रोग्राम सुनि रहल यऽ। बहुत नीक सिंगर यऽ, बहुत नीक हुनकर आवाज छै। हमसब बहुत ज़्यादा तन मन धन से हिनकर गीत सुनै छी। अखन हमसब बहुत नीक आवाज मैथिली लोक संगीत गाबि रहल यऽ सिंगर। मन बहुत प्रसन्न हमर सबके, एते नीक सिंगर यऽ। खास कऽ के जखन मैथिली गीत गाबैए, मैथिली लोकगीत गाबैए तऽ हमरा सबके बड़ नीक लगैए। देखै छियै एखन सब कोइ बैसल यऽ दुबही पर, भुइयेमे बैसल यऽ, कियाकि गीत बहुत नीक गा रहल छै। बाबा बारदेश्वरनाथ महादेव मन्दिर देवकुली जते कोइ ई मेलामे आयल छी मेला देखऽके लेल, अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। फिर अगला साल अहिना अहाँ सब आयब मेला देखऽके लेल। हम आशा करै छी कि इहो से नीक व्यवस्था आगे साल अहाँके देखऽके मिलत। बाबा बारदेश्वरनाथ महादेव मंदिर देवकुली, महाराज शिव सिंह, महाराज देव सिंह के ई गौरवशाली भूमि, जिनके माध्यम से देवकुली गाँव के स्थापना भेल।